अच्छा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। देख लियौ, आइ सब कलाकार सब जे छै से ठंडी के आगमन पर में जे छै से शुरू कऽ देलखिन हन घूर तपाय। आ सबसँ ज्यादा जाड़ हमरा बुझाइया ढोरबे जी के लगै छनि, मोटका कंबल एकदम जतने छथि। यौ सरकार, पाला खसे एहि महीना, बुझलियै की नहि? तऽ पहिले से ने बचि कऽ हम रहब ठंडा से। ई नहि कि पाला मारि दे आ टेढ़ भऽ कऽ अखन चली हम। ठंडी के बस शुरुआते भेल हन और सब गोटे जे छै से अपन अपन कंबल और ई जाजिम रजाई सब छेकनाइ शुरू कऽ देले तऽ हन। देखियौ ने। चुनालाल जी। जी सर। कतऽ से ई जाजिम उठा कऽ लऽ एलियै यौ? कोन बिछान पर बिछौना सँ? पर से। आँय? देखियौ। कनिया के बिछौना पर से यौ। कनिया के बिछौना पर सँ? हँ। ओ। की कहै छी? झूनालाल जी। हँ। की अहाँके ठंडा नहि लगैया? हमहूँ आनि कनिया के अथी ओढ़नी आनि लेलियै। कनिया के ओढ़नी? हँ। कनिया, कनिया के ओढ़नी? हैया जी। दो ठकै छी, हमरे ठकै छी हमर सजना यौ। बुझियौ। ए, तौलिया के कहै छी ओढ़नी छै। खेलाड़ छी अहाँ यौ सरकार, खेलाड़ छी। जाड़ लगैया अहाँके? हँ। आँय? जाड़ खूब लागै छै। देखब। दर्शक बंधु, अहूँ सबके ठंडी लगैया की? ठंडी महीना शुरू होइ छै आ गाम घरमे देखबै तऽ साँझके खास कर कऽ दूरा दरवाजा जिनकर दूरा दरवाजा, आइ काल्हि तऽ दूरो दरवाजा सब गायब भेल जाइए, तऽ दूरा दरवाजा पर मे खास कऽ देखबै कि एगो घूर बात जरूर है लागल दूरा रहत। दरवाजा किया गायब भेल जाय से कहू? हँ। आब माल जाल लोक कम पोसे लगलै। सही बात। तऽ माल जाल जखनते कम पोसतै तखनते दूरा दरवाजा कम हेतै। आओर दोसर बात ई छै कि पहिलेके समयमे घर बनै छलै तऽ घर पीछा रहै छलै हन आओर सामनेमे एगो दरवाजा रहै दरवाजा छलै रहै छलै। जतऽ एगो चौकी आ 4 गो कुर्सी लागल रहल, जे कोनो भी गाम घरके अगर बुजुर्ग आदमी अबै छथिन तऽ ओ चौकी पर बैसै छलखिन, चायके प्याला अबै छलै आ चुस्की लैत आओर गाम घरके बातचीत ओतऽ होइ छलै हन। लेकिन अखुनका दौर जे एलै हन तऽ आब शहरके मे जे घर बनै छै ओना अखुनका मकानके डिजाइनिंग होइ छै सही गाँवो बात घरमे। कहलियै। मतलब भेलै सेपरेट जगह, ओतऽ दूरा दरवाजा नहि रहै छै, ओतऽ रोडे कातमे घर रहल आ ओतऽ एगो बड़का गेट रहल आ गेट लागल रहल आ मतलब ओहिपर लिखल रहल कुत्तो से सावधान रहे। हाँ, welcome के जगह पर कुत्तो से सावधान रहे। कुत्तो से सावधान रहे। किया कि कुत्ता आब ओ जे घर में लोक पोसै। जे ओहि घर में घुसतै तऽ ओ पहिले डेरा लऽ छै कि कुत्ता किम्हर से नहि कहबै के लिए, कियाकि पहिले लिखल छै कुत्तो से सावधान रहे। की करबै? तऽ घर के मतलब डिजाइनो सब चेंज भऽ गेलै। युग के अनुसार सब किछु चेंज भेल जाइ। सब किछु चेंज भेल जाइ छै। दोसर बात, जखन पहिले के जमाना में कम पढ़ल लिखल लोग सब रहै, मतलब पढ़ल लिखल लोग सब छलै हन लेकिन कम पढ़ल लिखल रहै, तखन एके गो चूल्हा आङनमे रहै छलै हन आओर ओतऽ 20 गो परिवारके, मतलब जतेक पूरा परिवार रहै छलै 10 15 20 चारू आदमी कता के से घेरने रहल, चारू बगल से घेरने रहल आ आ सब नहि आगि सेकैत रहल आ ओही में 3-4 गो मिल के खाना बनौलक और सब जतेक दियादनी छथिन, साउस में जते छथिन, सब बैस कऽ खाना बनबै छलखिन और सब गरम गरम खाना खा खाली एकेटा खेने छै जाइ। ओहिमे ससुर भैंसुर नहि जाइ छलै, और दियोर रहै छलै। अखुनका जे समय एलै हन, जे पढ़ल लिखल जे समय कहै छियै, अखुनका समयमे लोक कहै छै सब पढ़ल लिखल छै, तऽ पढ़ल लिखलके जे समय एलै तऽ अखुनका समयमे अहाँ देखबै जे 4 गो अगर दियादनी छै तऽ 4 गो चूल्हा छै। सही बात। बात तऽ सही। हर घरमे। आ वो चूल्हा के जगह पर गैस चूल्हा। और एतऽ तक कि माँ बाप के भी अलग चूल्हा छै। सही। तऽ आब ई बताउ कि पढ़ल लिखल समय बढ़िया भेलै कि ओहि समय के मूर्ख के समय बढ़िया ओ भेलै? बढ़िया छै। वएह समय ठीक रहे मूर्खे वाला। पहिलुके समय कहल जाय हमरा सबके दिल से तऽ पहिलुके समय ठीक छलै हन। कम से कम सब आदमी एक जगह तऽ सम्मिलित रहै बैसै, छलियै। एक जगह हप गप भेलै, फलम्मा के की भेलै, ई की भेलै, बुचिया के बियाह केना हेतै, खेत पटवन केना हेतै, खाद को कते डी ए पी लगतै, कते पोटास लगतै, आब ओ कते बात हम यूरिया कनि दुनू लगतै, भाय बतिया लै छी। कते की लगतै। और अखुनका जे दौर एलै हन तऽ भाय भाय में अहाँके प्रेम नहि छै, एक दोसर के पास कोइ बैसै नहि छै। अगर 4 गो कमरा छै अखुनका समय में तऽ 4 गो टेलीविजन छै और सब टेलीविजन अलग अलग रूम में छै। और पहले के समय में एगो टेलीविजन एक रूम में रहै और 150 आदमी भरि गाँव के लोग बैस कऽ देखै, क्रिकेट चलै, महाभारत चलै, रामायण चलै। तऽ पता नहि समय केहन चेंज भेल जा रहल छै, सब किछु बदलैत सर जा जी रहल। एगो बात कहू, पहिले लोक घूरा लग बैसै छलै तऽ केना बतियाइ छलै? आँय? कहियौ। काका, काका। हाँ हाँ बौआ। कहलिया ओ पचकठवा खेती केलहक हन एहिबेर गहूँम? हाँ रे पुल लंग है से हाँ हौ आ तऽ केलिए है नहि तऽ ओहिमे तऽ हाल बड़ सुन्दर छला जे बात ह हाल रहतै ने गहिरा है ने पानी ओतऽ ठमकल रहै है का तऽ लेट से सुखै है खेत में के पानी हाँ तऽ हाले हाल रहै है ने केना देलका हौ कन खाद ए खाद आ बिया में तऽ बुझी आगि लागल है बुझली कि नहि की गहूमो जे 40 रुपया सुनै छै किलो छै बिया वाला अच्छा आ खादो महंगा सुनि रहलियै हँ खाद तऽ आब मिलबो नहि करै से आब तऽ लाइन लागे पड़े आधार कार्ड लऽ के बहुत मगजमारी है की करबी केहुना गरीब आदमी जे खेत करैया ओहो खेत जे ठीक से उपजा नहि दै छै कहियो सुखाड़ में जे छै मारल जाय कहियो दहाड़ में मारल जाय बाप रे बाप एगो बात किसान बेचारा छाती पीट कऽ दे बाप रे एगो बात बुझलह काका हाँ सबसे तऽ महगाई जोताई होइ हन ट्रैक्टर वाला कऽ देलकै हन महगाई जोताई भेलै पटवन वाला जे पंपिंग सेट वाला से महगा रुपया लै छै बाप रे बाप 90 रुपये 100 रुपये कट्ठा जोति रहल है कन आय ओना में कोना किसान सकतै यौ जखने सर डीजल पेट्रोल पर दाम बढ़तौ तऽ ऑटोमेटिक सब चीज पर बढ़ि जेतौ बुझलियै कि नहि तऽ दर्शक बंधु देखलियै मतलब पहिले के समय में जखन पांच गोटे घूरा लग बैसै छलखिन तऽ एनाहिते बात होइ छलै खेतिए पथारी और अखुनका समय में तऽ एक दोसर के साथ मेले मिलाप नहि छै एगो आयल उम्हर मुँह घुमा कऽ दोसर उम्हर मुँह घुमा कऽ तेसर यानी अखुनका समय में पांच आदमी के देखबे नहि करबै जे अहाँ ओतेक पटबे नहि करै छै दोसरा पटबे नहि कखनो करै जे एक छै जगह अपने बैसल आप के लोक अगर पांच आदमी बैसो गेला तऽ तेहन बात नहि हेतै कि बीच में पांचो पांच जगह भागि जेतै। सही कऽ बात भागि जेतै, कहलियै कहीं बीचेमे लड़ाई सँ। कहीं लड़ाई नहि फँसि हँ अहिना एकटा जे है हाँ। बेटा कहलकै अपना बाबूजी से जेनाकि हमरा सबमे कहियौ हाँ अपना अरे सबमे बाबू जे दोसर दरवाजा पर जाके धिया पुता दुनिया के रहै छै घौज मौज बैठल आ अपन दरवाजा पर कोई नहीं अबै हो तऽ कहलकै बौआ हाथी बनबै ने तऽ सब आदमी एतौ तऽ ठंडे के मौसम रहै चारू कता से जंगल झाड़ बहारि कऽ घूरा बड़का टा लगल ऊँचगर कऽ कऽ आ उ जे लगेलकै आगि तऽ चारू कत्ता के लोक सब आके घूरा लग बैसल है कहलकै देखी आदमी केना एलै केना एलै तऽ ई हाथी मानल जाइ छै घूर के आ ओहो जाड़ के समय में बड़ नीक लगै छै और जाड़ के समय में तऽ बुझियौ जे सबके बचाव इएह करै छै खास कऽ बूढ़ ठेर जे रहै एगो शरीर के झूनालाल प्राण जी, भेलै हाँ। अहाँ कनि ठाढ़ भऽ कऽ किछु अच्छा गप सप तऽ बहुत भेलै हाँ। एहि बीच में अगर किछु रमन चमन नहि होइ जी जी तऽ मजा नहि एतै कनि अहाँ ठाढ़ भऽ कऽ कनि एक बेर ठुमकि दियौ कनि दर्शक बंधु हँ कनि दर्शक बंधु के लेल एगो गीत गाबि के। किछु कहि दियौ कनि गीत झुनून गाबि कऽ झुनून कनि वाला। डांस कऽ दियौ हँ हँ एक बेर कनि दर्शक बंधु के कनि सोझा में झूना लाल जी हमरा सबसँ जुड़ला चैनलसँ बहुत आदमी लिखलखिन कि इसको हटा दीजिए ये काम अच्छा नहीं करते हैं इनका एक्टिंग अच्छा नहीं लगता है दर्शक बंधु अपने लोग इनका आइ बहुत बड़ा चीज कह जा रहल हन हटेनाइ तऽ बहुत आसान छै केकरो भी बहुत बढ़िआँ बढ़िआँ प्रतिभावला कलाकार सब छै हुनका बजा कऽ हम काज करा सकै छी मुदा कहै छै जे धीरे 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 कोइ आदमीके अन्दरमे चमक अबै छै तऽ तेनाहिते जब ई जुड़थिन जब ई काज करथिन तऽ धीरे धीरे हिनका अन्दरमे प्रतिभा खुलतै आओर तब ई बढ़िआँ काज करथिन तऽ हमसब ई चाहै छी कि कोइ भी आदमीके मतलब सिखा कऽ ई कऽ कऽ धीरे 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 हुनका आगे प्रतिभाके उभारल जाय आगे बढ़ायल जाय हटाबऽके लेल आब ई कहियौ जे ई मतलब शरीरसँ एहि तरहक हिनका भगवान बनेलखिन हन विकलांग भेलै एक तरहक। विकलांग भेलखिन अगर हिनका हटा देल जाय तऽ कतऽ जाय? कोन रोजगार करथिन की काज कोन करथिन बोरा पट्टा उठबै लए जेतै जवाब दू अहीं सब तऽ हमरा सबके तऽ ई चाहै छी कि 10 आदमीके रोजगार होय जुड़ै जे शरीरसँ लाचार छथिन किछु नहि कऽ सकै छथिन कमसँ कम ई तऽ एहि माध्यमसँ तऽ 2 रुपैआके आमदनी हुनका घरमे होय आओर हुनकर परिवार चलै तऽ हमसब ओ भावनासँ हुनका रखै छियै कि ताकि 5 आदमीके परिवार जुड़ल रहै 10 आदमीके परिवार चलै हटाबऽके लेल तऽ बुझियौ तऽ ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कमेंटमे जरूर हिनका हौसलाके प्रतिभाके उभारू आओर बढ़ावा दियौ जाकि हिनका प्रतिभा आओर बढ़ै आगे उभरै सही बात और एना नहि हताहिस करियौ कि एकरा हटा दियौ हटा दियौ हटा दियौ यौ आइ खराब करे तऽ काल्हि भेने नीक इएह करथुन कोनो भी आदमी जब अबै छथिन शुरू शुरूमे तऽ हुनका एनाहिते होइ छै धीरे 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 आगे बढ़ै छथिन सही बात तऽ ताहि दुआरे अहाँ सब उभारू झूना लाल जी मनोबल बढ़ाउ अहूँ जे छै से कोशिश करू और किछु नीक कऽ कऽ देखाउ दर्शक सबके अथी सुनाते हैं सर हँ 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 सुनाउ ये twinkle twinkle little star twinkle twinkle हाँ हाँ अच्छा गाबू गबियौ कथी बजै छी जे अहाँ? आबै से गाउ। जे करियौ तऽ ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार आप अबद्दा बल शोभा लायक दिन है इंदस्त का। कथी बजलियै यौ? नहि भेल। बच्चा सबके सर। ओ बच्चा सब वाला ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार। हँ हँ। अच्छा, गीत नहि अबैया कोनो अहाँके? गीत एखन सन नहि आबै छै सर। झुमकुर तऽ वाला। सीखै किया नहि छियै मैथिलीमे? अपन मैथिली भाषा नहि नीक बुझाइया अहाँके? बुझाइ छै सर नीक। मिथिला के छियै ने, मैथिली छियै ने, तऽ मैथिली वाला किया नहि? ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार तऽ सब पढ़ै छै। जी जी। मैथिली किया नहि गीत? दू चारि गो बाबा के नचारी ई सब चलै छै। आँय, चलू झूना लाल जी, तऽ जे भेलै से भेलै, हम सब छी और जरूर हेतै। जब अगर लाइव एल, मतलब हम सब एलहुँ हन अहाँ सबके बीचमे तऽ कॉमेडी कलाकार छै, तऽ अगर कॉमेडी नहि करता, अगर अहाँ सबके हँसेता नहि, तऽ फेर मजा नहि एतै और वीडियोमे किछु जानो नहि एतै। सही बात। चूना लाल जी, ढोरबा जी, अहीं दुनू आदमी जे छै से एगो बढ़िआँ दियौ। कनि ओ कुर्सी नेने आउ। कुर्सी दियौ तऽ। ढोलक और तबला तऽ नहि छै एतऽ, लौ कनि यहाँ टिकटिका दै छियै। एकरा कहै छै जोगाड़ टेक्नोलॉजी। हँ, ठीक छै। बजैके लेल तऽ कनि अहीं दुनू आदमी गुनगुना दियौ कि कनि वीडियोमे कनि किछु आबि जाय। ओते ताव लागल ने, गरम तऽ भऽ गेली कि आब तऽ ने? गरमा गेलहुँ ने। हँ, गरमा गेली आब ना। कथी छै? हँ, दियौ एकदम। गरमा गेलै कि पूरा खौंत बारि रहल हन। तब दियौ। दियौ कोनो बढ़िआँ। दियौ कि गाल सेक दू। ढाउ। दियौ ने चुना लाल जी, अहीं दियौ ने। मिथिले पर दियौ। आय। अरे अपना किशोरी जी के हो, अरे अपना किशोरी जी के टहला बजेबै ओ हम मिथल में रहबै। ओहो। आ हमारा ना चाही सुखया राम यो, हम मिथल में रहबै। हमारा ना चाही सुखया राम यो, हम मिथल में रहबै। अपना किशोरी जी के टहला बजेबै यो, हम मिथल में रहबै। हमारा ना चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। हमारा ना चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। साग पात खोटी खोटी दिवस साग में बई, साग पात खोटी खोटी दिवस साग में बई, अपना किशोरी जी के टहला बजेबै। हमरा न चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। हमरा ना चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। हमरा ना चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। अपना किशोरी जी के, अपना किशोरी जी के टहला बजेबै हो, हम मिथिल में रहबै। हमरा ना चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। हमरा ना चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। जय मिथिला। जय मैथिली। तऽ दर्शक बंधु, हमर सबके बस एक छोटा सा एक वीडियो रहे जे अपने सबके लेल ठंडी के आगमन होइते ही हम सब बनेलहुँ हन। सर्दी पड़ऽ लागल, अखन ओते तऽ नहि पड़ैया, लेकिन धीरे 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 खूब कुहासा गिरऽ लागल हन। भोर के सुबह और के लागे आबै। ई जे छै से शुरुआत छै, बाकी घूर जो जो ठंडी एतै। बढ़ल जेतै तो ई घूर बड़का भेल जेतै। ऊँच भेल जेतै। ऊँच भेल जेतै। अखन कम छै ठंडी, ताहि दुआरे कमे छै। और शीत गिरनाइ कहै छै जे ओ फायदेमंद भी छै। शीत अगर नहि गिरतै तऽ गहूम केना जे छै से गहूममे डिब्बी पाला केना नहि लेतै? जब तक मारते तब तक केना? तऽ ताहि दुआरे हर मौसम, गर्मी भी भेनाइ जरूरी छै, ठंडी भी जरूरी छै। तऽ ई तऽ प्रकृतिके द्वारा बनायल गेल छै आओर ई तऽ होइते रहतै। तऽ दर्शक बंधु, एनाहिते बढ़िआँ बढ़िआँ वीडियो लऽ कऽ अपने सबके बीचमे हमेशा अबैत रहब। चुनालाल ब्लॉगिंग वीडियोसँ चैनलसँ अपने सब बनल रहब, चैनलके सब्सक्राइब करब आओर हमर सबके जे अन्य चैनल अइ, A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Dhorba comedy blogging आओर ढोरबा एक्सप्रेस, ई सब चैनलके भी अपने सब लाइक, शेयर आओर सब्सक्राइब करब। आओर सब पर नीक नीक वीडियो रोज रिलीज होइ छै, तऽ अपने सब जरूर देखैत रहब। इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ अपने सबसँ बहुत जल्द मिलब। जय मिथिला, जय मैथिली।